कतऽ गेलै नहि गेलै थाहे नहि भेटै छै। एकटा रोटियो टा पका देतियै, दू टुकड़ी खा कऽ जैतियै। ए ए, वाह या भगवान, खूब जोड़ी बना देना छ। मर्दवा के ना काम करैत करैत देह हाथ फटे छै एकदम। एगे कुंभकर्ण, कुंभकर्ण, की भेल? अपना घर से जे दू टुकड़ी खा के पानि पी के जाइ छै, मन सोगर देह सोगर रहे छै, काम करे में नीक लगे छै। ई फोफ काटे छै, एना में दाना जेतो पेट में। नींद लागल रहे, की कहू, कमजोरी देह बुझाइया। एकटा बात जानै छी अहाँ? की? तऽ कहियौ ने। करबा चौथ छियै, बुझलियै? देहमे तऽ ताकतो नहि लागै छै, लेकिन साल भर के पाबनि छियै, करऽ पड़तै अरबा ने। चौर? कोन अरबा चौर की? ये भूसी भरल ये दिमाग में। अरबा चौर नहि कहलियै, करबा चौथ। करबा चौथ? हाँ, करबा चौथ। पति के आयो बढ़े छै करबा चौथ करना से। हमर ओहिना बढ़ल छै, 10 साल तोरा से बेसी जीवे हम। अगो बाबू, हमरा से बेसी जियो, हमरा मंजूर या, लेकिन करबा चौथ करना से की होइ छै? ता छै आयो बढ़त, अहाँ कतौ जेबै, कुछो हेतै, ओहि घटना से बचबै अहाँ। कतौ ने किछो होइ छै। कोनो मोटरसाइकिल अथी साइकिल से जाइ छै, पैदले जाइ छै, पैदले आबै छै। 11 नंबर के कार से जाइ छै, 11 नंबर के कार से आबै छै। न लाइसेंस, न ब्लू बुक, कुछो न। ये अहाँ बुझै नहि छी किछो। तोही टा तऽ बुझै छी, हम किछो बुझै छै? तोही बुझै छी तब तऽ ई घर परिवार चलै छै। अरबाक चाउर। सुनू ने। करबा करबा चाउर चौथ नहि कहै छै, बैसू ने। ए, करबा चौथ छी, बुझलियै? हमरा फल फूल लाबि देबै आ अथी ओहिमे सिन्दूर, टिकली, अबीर तबीर जे जे छै सब चीज बाजारसँ नेने एबै। फल फूल, केरा, सेब, नाशपाती, ई सब नेने एबै। ओते भाषण करेगा हमरा छुट्टी नहीं है। मैं एते फेर कोनो से चारिटा बात कहते तब तोरा मन ठीक हेतौ। ये अहाँ घर वाला छी, अहाँके नहि कहबै केकरा के? बुढ़िया कहबै ओकरा? ओ तऽ साँझे हमरा गिर लेतै, दिने देखा। हम नहि बुझै छी पाबनि ताबनि। देखिए, करबै पाबनि ये साल। हम आ माय घर में रही कहियो नहि केलियै। आब बियाह भेल लग गल, आब नहि करबै तऽ कहिया करबै? ये करबै। तू अपना न कर ल, हमरा कथी ले ओ टेंशन? बाबू, हम ही सहब, अहाँ नहि सहब, लेकिन कनि आइ भुखले रहि जाउ अहूँ। हम? हँ। एहन पाबनि हम नहि करै छियै भूखल रहै वाला। हे, दुनू गोरा आबि सहबै ने करबा हाँ। चौथ? हमहूँ करबै, अहूँ जे सहबै हमरा संग। हाँ। हाँ। तऽ अहाँके बहुते बड़का आय होते, बहुते बड़का आय होते, कहियो ने अहाँके किछो हैत। ओहन आयु सब मतलब नहि। एक तऽ ओहिना लोग टेंशन में जी रहल छै एहिठिना। दालि पुगै छै तऽ तरकारी नहि, कपड़ा पुगै छै तऽ दबाइ नहि। ओते साल जी के कोनो मतलब छै? 60 77 में मरि जाइ छै लोग, ठीक रहै छै। छोड़ा हटवा करबा। ये सुनू ने, करबा चौथ करे के छै, हमरा सामान सब लाबि दियौ ने, तब जायब। केहन दुला छियै अहाँ? ये साल भर के पाबनि छियै, करबै तऽ की हेतै कहियो ने। मतलब ले नना आबै छौ, ले तू सुत खोप कऽ। नहि एबै ने हम, बड़ी जोर से देह हाथ दुखाय, हम कुछो नहि करबै। हाँ, ले सुति रह। नहि एबै ने? खूब नना एबै, सब चीज नना एबै। नहि तो अहाँ शपथ लेने एबै कनिया। शपथ तपत नहीं जे उल्टले पावने करने जा, शपथो खिबै छी गे। हम मरबै किछो नहि तऽ अहाँ बाँचल रहबै ने। ये सुनू ने, ये सामान सब एकटा गिन गिन के लाबि सेव, संतोला, केरा, नाशपाती आ ओहिमे आओर जते सिंगार छै, लिपस्टिक, सिन्दूर, टिकली, ई सब लाबि देबै। गला मकने देखै छियै गलो मे। ये आँय? ई भरि साल जे कोनो फुसियो सना गप में जे झाड़ू ताड़ू मारैत रहै छै, चमेटा तमेटा दैत रहै छै, हाँ। ई कम कए देबी, ओहिना हम 10 साल जी जेबै। ठीक छै? नहि नहि। तोरा जे जे कहली हमरा मन फुरतो से ना बोल, नहीं तो अपन काम कर। हम जाइ छी सुतै ला। ए सुत। ये ले ने एबै ना? हाँ, ना ना एबे। सेव, संतोला, नाशपाती, अमरनाथ, पेड़ा, लड्डू, की कहली से सब न, चीनी, टिकली सब न ले। बिसराबै नहि ना? नहि, नहि। नहि बिसराब की, लेकिन हम कुछो नहि करब काम धंधा। हम जाइ छी सुतै ला, हम कुछो नहि करबै। हम सहल छियै, करबै काम धंधा? किछो नहि करबै हम, सुतबै। गे कुंभकर्ण के बेटी, खानदानी आबि गेलो गे। हैं, बड़ी मजा से सुतल छी एकदम निठा से गदी पर आबि कऽ। तोरा बाप के जान चोम से काम करबा घर से बाहर से, हैं? की भेल? तोरा काम टहल धंधा छौ कि कोनो की नहि छौ? की भेल माँ, किया नहि गाना हमरा करै? राज काज छै कि नहि छै? गदी पर पड़ि कऽ कुंभकर्ण जकाँ ठड़र पारै छी। अरे तोहर बाप एहिना ठड़र पारै छलौ कुंभकर्ण? ये माँ, साल भर के पाबनि केने छी, एते काई किछ किया करै छी अहाँ ये? कोन पाबनि केने छी तू गे? करबा चौथ केने छी, देह में शौख नहि लागे तै सुतल छी। अरबा चाउर केने छी? हम अरबा चाउर बोरा बोरा अपने राखने छलियै हम कुटिया कऽ। या अरबा चौथ नहीं है, करबा चौथ, करबा चौथ। करबा चौथ? हाँ, करबा चौथ। ककरा कहै छै करबा चौथ? आइ न घर वाला के चलनी लए कऽ मुंह देखे वाला दिन छियै, आ ओकर पाबनि केने से आइ आइयो भरते अहाँ के बेटा के नीक दिन छियै। ए, सुतै के मन है तो ठड़र पारे के तऽ कहै छी कि करबा चाउर चाय अरबा चाउर चाय हमरा सिखबै लए बैठली तू? देव बड़ी कम सब काम टाल छोड़ि कऽ आबि कऽ बिछान पर सुतै खातिर करबा या अरबा करी। कमजोरी दे बुझाइया मैं पाबनि केने जे सुता दियो ने ये। हम नहि बुझै छौ पाबनि अरबा या करबा। चल काम कर ग। की भेलै माय? कथी के हल्ला करै छी गे? हैं? रे ई सब राज काज काम टाल छोड़ि देलकौ, आबि कऽ बिछान पर सुति रहै छै, हम अरबा करै छै करबा चौथ। अरबा ने बुआ, करबा चौथ छियै ने। तू बुझै छी करबा चौथ केकरा कहै छै? नहि रे, तोरे उठा कऽ बुझै छा फकना। चलनी हम में की मुँह बुझै? देखे वाला दिन छियै ने बुआ। हाँ, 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 ठीके तऽ कहै छौ भौजी। छत पर लए जेबै अहाँके बेटा के, आ चलनी छत तऽ नहि छै अपना, लेकिन छप्पर पर लए जेबै, चलनी पर मुँह देखबै। बाबा, आ चलनी पर चालबी आ चला के ओहि पर से खसा देबी। नहि ये माँ, गै चल माय सुन न। बुआ सुनू ने, चलनी लए केना के देखबै, एक घोट दूध पिया देब अहाँके बेटा के, छप्पर पर लए एहि से जेबै। आयु बढ़ै छै। सुन न, हमर छौड़ो बियाह के जान मारि देतै ई सब, ई कुंभकर्ण छौड़ो के जान मारि देतै। माय सुन, हमर बियाह नहि ने केने छी ना। हमर जे गर्लफ्रेंड छै हाँ। अखने से करवा चौथ करै छियै। बाबा, अखने से करै? अखने से करै अखने छियै। से अरबा चौथ करै छौ? अरे अरबा चौथ ने करवा चौथ कहै छै गे। आ ओ एतौ तऽ अहिना एकटा बिछौन लए लेतौ, ठड़र पारतौ कुंभकर्ण जकाँ, आ काम करबो हम। आइ सहल छै ताहि दुआरे ने आराम करै छै। हम नहि बुझै छियै सहल तहल। चल काम कर सबटा बा। बियाह करने नहि छै, गर्लफ्रेंड बना लेने यऽ। ओहो करै रे छै तोरो माय गे। दिमाग फकना घुसाइ गेल छौ? एहिसँ पति के आयु बढ़ै छै, तू तऽ बुझिते नहि छी किछो। अरे कथी के हल्ला छियै तखन से गाँव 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 अरे करने कथी के छियै? हल्ला छै अंगना में? तमाशा देखबऽ तऽ कुछो न फुरता, मन के तऽ पागल भए कऽ मरि जाइ अंगना में। कथी के हल्ला छियै? अरे एकटा कहू एहिजा ने। बिछान कए लेने छै, कुंभकर्ण जकाँ ठड़र पारै छै। ओहो छड़ा एलै फकना, कहै छै कि हमर तऽ गर्लफ्रेंड एकटा ओहो करै छै, करबा कहै छै, अरबा गर्लफ्रेंड चौथ कहै छै, गर्लफ्रेंड की के कहै छै, गर्लफ्रेंड किछो कहल जाइ छै था नहि गे। छै हमरा। अरे कथी अरबा चौथ आ करवा चौथ की होइ छै? सब काम छोड़ि कऽ हैया सुतल छै ठड़र बाबू पारै छै आइ कुंभकर्ण। करबा चौथ छियै, पाबनि केने छियै ने तऽ तैं सुतल पाबनि छियै तऽ केने माय छियै ने। खिसियाइ छै देखियौ ने। ओ अरे पाबनि केने छै, सहल छै, तेकरा आइ आराम करे दियौ ने। काम करबै हमे? वाह, इहो बुढ़बा ओकरे ओकरे पाली, ओकरे पीठी पर छै पार्टी में। अपना जे एक दिन सहै रहे तऽ बाप रे हम तऽ मरि गेलहुँ, हमरा नहि कोनो काज ताज आर कहू। अपना बेरमे ओकरा केना अहाँ कहल छियै? आँय? हम तऽ भगवानक पूजा कोना बैठै छलियै, एकादशी ने करै छलियै, ओ सब ने छियै पाबनि। एहि कोन पाबनि छियै? अरे ओहो से बड़का पाबनि छियै। एना सुन तऽ तोहा नहि केलियै ई अरबा खरबा कथी कहै छै हमरा तऽ करबा कहलो नहि। चौथ, करबा चौथ। करबा- तोरा टेम में नहि होइ छलौ करबा दुआरे तू नहि करै छली। हँ? तऽ तोहा कते 5 हाथ के आदमी रह ने, कथी ने बूढ़ भए कऽ एतना टा छोट भए गेल ह, तऽ कहाँ मरै छ? हँ? आँय? कहाँ मरै छियै? हँ तऽ कहाँ अरे मरल? जहिया मरे के तऽ मरबे और करतै की। जीबह तू। आ ई सब तऽ और नहि पत्ती जियब। लऽ करै छै आ पत्ता लऽ करै छै। अरे आ ई पाबनि काम करत गरू लगै छै तब ई पाबनि सब छियै। काम करत गरू नहि लगै छै। अरे ए माय, ऐसे तू नहि बुझै छी, तोरा ओ टेम में नहि छलै, अखन ई सब भऽ ई गेल छोड़ा छै के गे। बच्चा हमरो बहुरिया या तऽ एहिना करत, सब पहिने खेप लै छै। हमर गर्लफ्रेंड करै छै गे, तू टेंशन नहि ले। गर्लफ्रेंड वाला छौड़ा सब नहि तऽ। अरे गर्लफ्रेंड केकरा कहै छै रे? क्या नहि गेलियै? तोहर दोसर पुतोह जे ओतऽ तकर। तऽ तू हमरा से पहिलिये देख लेले? फोन पर पहिले बात भऽ गेल छै बाबू, सारा बात। रे अगर एन्ने ओन्ने सुनलियो ने तऽ एक के लाठी में एते मोट छै ने तऽ पाटर बना देबो से बुझ ले। खेबा बस से मोट भेलै बड्ड एकर। अखन तो हमरा हड्डी में उ ताकत या कि मार मार के हम देबो पटरा देबो। आय आबऽ दो ओ छोड़ा के रामलाल के, आइ देखा अंगना में पाबनि के सामान नहि लाबऽ। अइला तऽ एलै। आबि गेलै सामान लऽ कऽ। मैं गे, तुम्हारे। ए, मैं गे, सब उजाड़ के सदा नाश कर देलकै। कथी आबलियै ये? कथी के महफिल लगल छै, तों करी छै मैं करवा चौथ गया। हम नहि करै छियै एहन करवा चौथ, हमर बुढ़वा देखै छी। अरे ई तऽ देखै छी केहन छै एकर खराब। मैं गे, मुँह देखै वाला। आगे बच्चा ये। अरे चोरी के। ए, की चला के बना ना। और किया करी। की है खटास दी छी अहाँ ये? रुकू न अस्थिर से। रा, ई रा, के रा। पैसा में भेलै रे? रे घर का उजाड़े ला हमरा रा, ठीक घर करी। वाली। मोना नहि करू, झपटी देखै छी? ने। रा, रा, देखै छी। अरे कते ये ये भौजी ये सुन ना। अहाँके भऽ जायत तऽ हमरा दऽ देब, अपना गर्लफ्रेंड के पहुँचा देब। दुईटा फराक आनने छी माय, एकटा तू पी लिया, एकटा कनिया। कते खुशी मचै छोड़ा। मैं तोरो लेल तऽ लोने छौ भैया। रे फकना तू चुप। भैया गे तू माय नाच गे। भए गेलै जे देख रहा जखनी सीख ई हमरा लग देलिया। हाँ। अरे वाह, नीक लागत बड़ पी। बढ़िया। बाबू गो। राखू एही में, राखू बुढ़िया की के। रहतै ई घर छै रहै वाला? तऽ रहतै ना। अरे पाबनि छै, अहूँके तऽ 2-2 हजार के सामान आनि दै रहूँ, तहिया नहि कहै छलियै। कहिया तू हमरा 2000 के सामान आनि ये। देलह? फेर झूठ बोलैया, फेर झूठ बोलैया। बाबू अरे बोल भए जेतै ने, रखने चढ़बैत कला रखबो ने कुछ देखै। बाबू अपना ओने जथिन न ई कनी। 10,000 के सामान जे लेकिन 10,000 के हमरा माय कते काम होइ नहीं छै सब घर? माय गोर लग जाय ने, बाजू ने, देखियो कते। हमरा गोर तोड़ने लग जो भर। ए चुनरी आ कते। करऽ दे ने पाबनि के, की होइ छौ माय के, तोहर की जाइ छौ ओहिमे, तू एते हल्ला करै छी? बेटा कते सुंदर ए लगै। घर उजरे छै ने में नाश अरे होइ छै। कुछो घर नहि अरे उजरै तऽ छै। पाबनि ये तऽ कोन पाबनि में तू हमरा घर में पैसा के नाश करबी? ए भगवान के भजन करे। ई देखलिए हमरा तरवा मंगाई लेहर फेंक देलकै। सहल से फेर मैं देखी ई बुढ़िया एक नंबर के खराब। नाश कर खराब घर छै के। एक नंबर के। आई सहल से बाबू तई मारै छै, देखियो तऽ। अरे ई पाबनि छियै, ऐसे बाबू गो, बाबू अपन गो। अपन घर वाला के उमर बढ़ै छै। बाबू गो, बाबू गो। तो नहा लहा के घर में और जालिए तो सब ई नाश कर देलकै। ई ई हे देखी, हे देखी। एकरा की गमली? एकटा ई बुढ़िया या ये हमर पुतहु। माय गे। नहि देखै छै। ले ई तऽ खराब रे छै, रे रे खराब। मैं बाबू के देखबे आयु बढ़ते रह बेर देखा जे। देखा दे, देखा दे माय, देखा दे ने। भगवान हो, बाबू के 200 बरिस, मैं के 299 बरिस। हमरा और ना तोरे और के दस जी। ले ले ले। हम की करबै? भैया हमर दबक तऽ। एखनो ए, कनी एकटा फेकना के छै भैया हमर देखा तऽ कते अरे खुशी वाह। मचे देखै छै। अच्छा खुशी में नहीं रहता है रामलाल। एगो तू छै, एगो हमर पुतहु या, तऽ देख हमरो आयु बढ़ै के जे अरे तू सब बाप, कामना अरे करै बाप, छै। बुढ़बा आ ई बुढ़िया कहैया कि जे अखन बुढ़वा के मर नहि जाय। ये रे एहि घर से हमे एकदम हानि भए गेलू। हमे तोरा आरके जे जे मन जो बाबा कमेलहा पैर लगलो उजार दुनू टा दुनू बाप से भेंट हेतौ। ओहि घर से हम तबा तबा भए गेलू। रह तोरे आरके जे जे मन छौ से से कर जो कर। अरे कमाइ छियै हम आ एकरा कथी लए बुढ़िया के छाती पाटै छै बौआ? अरे माय छियै, ओनाहिते बोलै छै, एहिके लेल मोनमे दिक्कत नहि करत। कनिया जी। करू, अहाँ सबके जेना पाबनि करे के या करू, ओ ओनाहिते बोलै छै। हेतै। करू। तू ठीक छ तै अखनी होते दिना ओकरा रखना छ। शुरू पुण्य खिया जगह बजैत रहे छै। पाबनि तिहार होइ छै, आयु बढ़ै छै, वायु बढ़ै छै, तब ने नीक होइ छै। अरे ओ केहन घर के छियो, नहि बाप पढ़ल नहि किछो। अरे उ सब की बुझतै? रा रा एक बेर आर देखा जा, एक बेर हंसा दे बाबू। हमर बौआ कते नीक या। अरे हमरो अरे! उमर हमरा रामलाल के लग अहाँ नहि देखबै या हम देखबै? अहाँ के के देखब हम? हाँ। अहाँ के। देखू ना। भौजी सुनू ना, अहाँके ठीक भऽ छै, जेतै तऽ करो, हमरा हम दऽ दिअ, चलै अपना छियै। गर्लफ्रेंड के दऽ देबै। की कहलियै बुआ? ई अहाँके भऽ गेलै तऽ हमरा दऽ दिअ, हम अपना गर्लफ्रेंड के दऽ अबै पर छी। हम केलिए ने पूजा, आइ पूजा अहाँके गर्लफ्रेंड नहीं करत, लबका कीन के देब के। ठीक ठीक छै भौजी, हम हम नबके अहाँके की भैया के पूजा करब। बियाह भेलो कहीं ना गर्लफ्रेंड केना के भए गेलो रे? तू नहि बुझबक भैया, तू नहि ने कहियो केने छौ, हम केने छौ, हम बुझै छियै भैया। नहीं कहू ना भैया के, उ बात कहल जाइ छै। अच्छा अच्छा। वही ने बजा गेलै किछो। बकलेलवा सब दिन के ओए सिनूर आना चाहिए, लाव दे दे जी कनी की। अखनी ना निहेबै तब अरे के वाह। अयो अहाँ कते नीक घर वाला माता छियै। जाके पार्वती सीता माँ। अहाँ पूजा नहीं करब, हम अहाँके आइ पूजा करब। करू ना। अखनी नहि, बाद मे। के कते सुंदर लोटा लाबि देलियै ये, देखियौ ये कते नीक भैया, हम सिंगार जाइए तऽ? देलियै। जो जो जो। भौजी हम जाइ छी। तू ये करानी का परिवार छी, जो जो जो। जाइ छी। हमरा के दियो रे पूजा जी। हे हमर घर वाला के बहुते बड़का आयो बढ़ते, बहुते बड़का। बहुते बड़का आयु दिया भगवान, सब दिन खाइत रहबे मार। कथी कहलियै? मारि खाइ मार हम नहि आब कहियो ने। चलू चलू, करवा चौथ के व्रत के तैयारी करै छियै। वाह, सब ले ना। लिअ। अरे वाह। ये हमरा विश्वास नहि होइत रहै अहाँ लाबि देबै कहि कऽ, हमरा बड़ मन खुशी भेल गे। जे कोई ने करे से कमाल से करे से रामलाल। हाँ।